नमस्कार, मिथिला चैप्टरमे अहाँ सब गोटेके हम सच्चिदानन्द सच्चू स्वागत करै छी। अखन हमसब उपस्थित भेल छी थर्मामीटर कार्यक्रमके लऽ कऽ। सप्ताहमे एक दिन हमसब अबै छी। आने बेर जकाँ अहू बेर हमरा सङ्गे गपशप करबाक लेल हमर सभक कार्यकारी सम्पादक सतीश वर्मा जी छथि। वर्मा जी, अहाँके कार्यक्रममे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। वर्मा जी, आइ काल्हि जे छै से बिहारमे राजनीतिकके बड़ा हलचल चलि रहल छै, गप जे छै से बयानबाजी भऽ रहल छै। उपेंद्र कुशवाहा जे छै से मने नीतीशक विरोधमे बयान दऽ रहल छथिन, पार्टीके विरोधमे बयान दऽ रहल छथिन, आ तकर जवाबमे जे छै से नीतीश कुमारके मुख्यमंत्रीके बयान सेहो आबि रहल अछि। तऽ की बुझाइए अहाँके जे जे महागठबंधन छै, महागठबंधन टूटै पर छै, नीतीश कुमार जे छै से फेर पलटी मारता की? नीतीश कुमारके इतिहासे छै पलटी मारब, लेकिन एहिठाम पलटी मारब से बेसी महत्वपूर्ण छै कि अहाँ पार्टीके जे एकटा राजनीति होइ छै, अंदरूनी राजनीति, से अहाँ पिछला 1-2 दशकसँ देखैत आबि रहल छी। हमसब लोकतांत्रिक राजनीति आब पार्टीमे नहि रहलै, सब पार्टी व्यक्तिवादी पार्टी भए गेलै। ओहिठाम एक तरहके तानाशाही चलै छै, चाहे राजद हुए, चाहे जदयू हुए, चाहे कांग्रेस हुए। बीजेपीमे लोकतंत्र कहल जाइ छै, बीजेपीमे लोकतांत्रिक प्रक्रियासँ चुनाव होइ छै, सब चीज होइ छै, लेकिन ओहिठाम व्यक्तिवादी एकटा जे छै एक व्यक्ति महत्वपूर्ण भए जाइ छै। तहिना जदयूमे एखन नीतीश कुमार महत्वपूर्ण छै। तऽ अहाँ बीजेपी के बात कहली जे लोकतांत्रिक अथी छै, तऽ की मोदी जी के अथीमे जे छै से कोइ निर्णय भऽ सकै छै? नहि, चुनाव होइ छै, कांग्रेसोमे चुनाव होइ छै, सब चीज होइ छै, लेकिन एहिठाम स्पष्ट रहै छै जे लोकतांत्रिक प्रक्रिया रहितो एकटा व्यक्ति महत्वपूर्ण भए जाइ छै। राजद की छै? लालूके पार्टी छै। नीतीश की छै? जदयूके पार्टी छै। नीतीश अपन पार्टीमे अपन मतलब प्रभुत्व बनाबै लेल बहुत गोटेके बलि लेलनि, शरद यादवके बलि लेलनि, जीतन राम मांझीके बलि लेलनि। ओ अपन प्रभुत्व बनाबै लेल ओ ककरो बलि नीतीश कुमार। ई अहाँ एकटा बड़ा अथी बात कहलियै जे नीतीश कुमार जे छै से लगातार बलि लै छथि, तऽ एहिमे लम्बा नाम, कएटा नाम सब अबै छै, जेना शरद यादव पहिल नाम, जॉर्ज फर्नांडिस भेलै, जॉर्ज फर्नांडिस भेलै, प्रशांत किशोर भेला, तकर बाद आर सी पी सिंह भेला, बिल्कुल बिल्कुल, उपेंद्र कुशवाहा तऽ अबैत जाइत रहला। तऽ मने कमोबेश अहाँके ई नहि बुझाइए जे उपेंद्र कुशवाहा जे छथि सेहो नीतीशे कुमार जकाँ कतहु ने कतहु पलटू राम छथि, जब मौका भेटै छै? हँ, तऽ उएह तऽ छै कि सब आया राम गया राम छै। तऽ आब सवाल छै कि आर सी पी सिंह आया राम गया राम रहै तऽ ओहो गेलै, उपेंद्र कुशवाहा आया राम गया राम के आब लागि रहल छै जे पिछला एक हफ्ता पहिले उपेंद्र कुशवाहा दिल्ली गेल छलाह इलाजके क्रममे। ओहिठाम एकटा वीडियो वायरल भेलै जे बीजेपीके दूगो कद्दावर नेता, मंत्री टाइपके नेता हुनकासँ मिलै लए गेलनि। तऽ मीडिया तऽ आइकाल्हि सोशल मीडिया बहुत हाइपर एक्टिव छै, तुरन्त से ई हल्ला उड़लै कि महागठबंधन टूटि सकै छै, उपेंद्र कुशवाहा तोड़ि सकैए पार्टी, आ उपेंद्र कुशवाहा बीजेपीके सम्पर्कमे आयल अछि, आ भए सकैए जे जदयू दू फाँक हुए आ उपेंद्र कुशवाहा, मने एहन तरहके बात भेलै। या सम्भावना इहो छै कि R J D J D U गठबंधन टूटि जाय। लेकिन हम जेना नीतीशके वर्जन देख रहल छी, 2-4 दिनसँ जे बयान आबि रहल छै, हमरा लागै छै नीतीश एखन एहन तरहके मूड नहि बनेने अछि जे ओ बीजेपीके दिस जेता। उपेंद्र कुशवाहा एकटा एलिमेंट भेलै ओहिमे, आ उपेंद्र कुशवाहा तऽ बहुत नीतीश पर आरोप लगाबैत लगाबैत बहुत अपमानजनक बयान सेहो नीतीशके खिलाफ देलनि अछि, जे तेजस्वीके बयानके कोट कए कऽ ओ कहलनि अछि जे तेजस्वी कखनो कहने रहै जे नीतीश कुमार को जो बेटा है सो अपना बेटा है कि नहीं, वो भी संशय की बात है। तऽ ई सब बहुत अपमानजनक स्थिति राजनीतिमे भए रहल छै, मने बड़ा। अहाँ कहलियै उपेंद्र कुशवाहाके बात, आ हम उपेंद्र कुशवाहा आ नीतीश कुमार दुनूके बात कहै छी। हिनकर दुनूके आब की जनाधार की बचि गेलै? हमरा नहि बुझाइए जे कोनो जनाधार हिनका लग छनि। उपेंद्र कुशवाहा आ नीतीश कुमार कुशवाहा वोटके जे जनाधार अहाँ कहै छियै, इएह कारण छै जे उपेंद्र कुशवाहा पर ललन सिंह हावी छै। एहिठाम छै कि दरअसल नीतीशके आदमी छै ललन सिंह, एखन पार्टीके राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंह छै, आ ललने सिंहके बात मुख्य रूपसँ नीतीश कुमार सुनै छै। उपेंद्र कुशवाहाके आरोप छनि जे हमरा सब पिछला 2 सालसँ नीतीश कुमार कोनो बातो नहि करलनि, भेंट तक नहि केलनि, फोनो नहि उठाबै छथि हमर। तऽ एहिमे मानल जाइ छै कि ललन सिंह जे कहै छै वएह नीतीश कुमार मानै छथि, आ ललन सिंह आ उपेंद्र कुशवाहामे नहि बनै छै। एक मयानमे 2 तलवार नहि रहि सकै छै सत्तामे, अहाँ जानिते छियै। कोनो भी सत्ताके जे संरचना होइ छै ओहिमे एक आदमी सुपर होइ छै, एक मयानमे 2 तलवार रहतै तऽ ओ नहि हेतै। उपेंद्र कुशवाहाके तऽ अपन जनाधार खतम छनि, चूँकि नहि, उपेंद्र कुशवाहाके कोनो जनाधार नहि छै। ललन सिंह वएह कहलकै कि उपेंद्र कुशवाहा जे छै से जदयूके कोनो पार्टीके बैठक हुए तऽ ओहिमे ओ अपन जातिगत मुद्दा उठाबै, लेकिन अपन जातिगत नेता के लाबै, अपन जे ओकर कुशवाहा सेना मंच छै, कोन मंच छै पता नहि, शायद एकटा कोनो मंच छै, तऽ ओकर ज्यादा बात करै, पार्टीके बात नहि करै, बियॉन्ड द पार्टी लाइन ओ बात करै। लेकिन प्रश्न एतऽ इहो उठै छै जे नीतीश कुमारके की जनाधार रहि गेल छै? नीतीश कुमार बहुत तेज तर्रार नेता अछि एहि मामलामे। नीतीश कुमार मात्र 3% वोट लए कऽ लगातार पिछला 10 सालसँ मुख्यमंत्री अछि। 2005 के खतम कए दियौ 2005, लेकिन पिछला 3 सालसँ मात्र 3% वोट बैंक पर ओ, ई तऽ मानय पड़त, मात्र 3% वोट शेयर हुनकर बचल अछि, लेकिन तथापि ओ मुख्यमंत्री तऽ बनल अछि बिहारके, बनल छै। एकर पाछू की कारण अहाँ देखै छियै जे किया ई माने एहन की की बात छै जे बिहारके राजनीतिके लेल चाहे ओ राजद होइ चाहे भाजपा होइ, एकटा अपरिहार्य नाम जकाँ बनि गेल छै 3% वोट लेलाके बादो, जकरा लग कोनो अपन माने जनाधार खास नहि छै? नीतीशके चेहरा, नीतीशके चेहराके सब भुनाबै लए चाहै छै। नीतीश एकटा मतलब मानल जाइ छै क्लीन सेव्ड नेता, आओर नीतीशके एकटा विकासवादी जे चेहरा छै ओकरा बीजेपीओ भुनाबै लए चाहै छै, लालूके पार्टी सेहो भुनाबै लए चाहै छै। लालूके बेटाके मुख्यमंत्री जनता स्वीकार नहि करतै जा तक ओ जीतके नहि आबि जाय, अलायंसमे स्वीकार नहि करतै। मानि लिअ अलायंसे हेतै J D U R J D के, आ कहतै तेजस्वीके मुख्यमंत्री बना देबै, तऽ स्वीकार नहि हेतै। लेकिन हमरा तऽ बुझाइए जे आब जे चुनाव अबै छै आ जँ ई महागठबंधन रहै छै तऽ ओहि महागठबंधनमे हमरा नहि बुझाइए जे फेर दोबारा नीतीश कुमार मुख्यमंत्री बनता। नहि, आब नहि बनता मुख्यमंत्री, आब सम्भव नहि छै, किया तऽ लालूके बेटा तेजस्वी जे छै से एकटा डायनामिक नेताके रूपमे उभरि गेल अछि बिहारमे, आओर ओकर वोट शेयर सेहो बढ़लै हँ। हमसब देख रहल छी पिछला लगातार चुनावमे एहिबेरा तऽ मात्र 5 या 7 सीटसँ ओ बहुमत लाबैसँ मिस। तऽ आब ओ नीतीशके सम्भावना नहि छै। नीतीश तऽ की कहै छै ओकरा, भागके जे कहै छै वएह छियै। लेकिन एकटा इहो बात देखै छियै जे भाजपा जे छै बिहारमे तेजस्वीके खिलाफ, आर जे डी के खिलाफ जंगल राजके बात करै छै, आ ई आर जे डी नीति तेजस्वी आ लालू यादवके विरोधमे खूब बयानबाजी करै छै, लेकिन ओहिके अपेक्षा एखन नीतीश कुमारके खिलाफमे भाजपाके कोनो पैघ नेता एहन तरहक कोनो बयानबाजी नहि करै छै। एकरा की बुझाइए जे भाजपाके कतहु ने कतहु एखनो ई मोनमे छै जे नीतीश कुमार हमरा लग आबि जेता? हँ, भाजपोके मनमे छै, नीतीशोके मनमे छै। नीतीश जे छै ने से अहाँ मानिके चलियौ नीतीश कुर्सीसँ चिपकल नेता छै, ओकरा कुर्सीके प्रति बहुत व्यामोह छै। ओ कहियो नहि चाहतै जे हम बिहारके गद्दी छोड़ि दियै, ओ हमेशा सम्भावना एकटा तलाशने रहै छै। एखन कहल जा रहल छै जे हरिवंश जी नीतीशके जे खास सलाहकार छथिन, हरिवंश जी जे राज्यसभाके सभा उपसभापति छथिन, हरिवंश जीके बरास्ते नीतीश कुमार बीजेपी लेल एकटा अपन साइडके जे विंडो होइ छै खोलने छथिन। कहियो अगर तेजस्वीके संग एहन तरहके कोनो बात हेतै तऽ हरिवंश जी हुनका बीजेपीमे फेरसँ लाबैके द्वार बना देथिन। तऽ नीतीश तऽ पलटू राम छै। नीतीश हमेशा चाहै छै हम कुर्सी पर रही, हमेशा चाहै छै हम मुख्यमंत्री रही। एखन ई सम्भावना बनलै कि प्रधानमंत्रीके कैंडिडेट ओकरा बनायल जेतै महागठबंधन के जे मतलब यूपी अलायंसके जे नेता, लेकिन ओ तऽ एखन की कहै छै व्यवहारिक नहि लागि रहल छै, किया तऽ कांग्रेस ओ बातके चाहते नहि। आ जहाँ तक तेसर मोर्चाके सवाल छै देशमे बनतै, तेसर मोर्चोके एखन कोनो एहन तरहके सम्भावना नहि। तेसर मोर्चा बनतै, लेकिन तेसर मोर्चा जे बनतै तऽ की कांग्रेस के बिना बनि सकै छै? नहि, बिल्कुल सम्भव बनियो जाइ छै तऽ ओ कते कथी रहतै, सक्सेसफुल नहि छै। एखन एखनके राजनीतिमे एखन देशमे गठबंधनके राजनीति नहि छै, एखन देशमे ध्रुवीकरणके राजनीति छै, धार्मिक ध्रुवीकरणके राजनीति भए रहल छै, तऽ ओहिमे गठबंधनके की सम्भावना छै? एहन तरहके कोनो अलायंस तेसर मोर्चा बने ओ सम्भावना नहि छै। या तऽ कांग्रेसके छाताके तहत सबके आबे पड़तै, या नहि तऽ नीतीश अगर मना लिअ राहुल गांधीके या तमाम पार्टीके जे हमारा पीएम कैंडिडेट बनायल जाय। काल्पनिक सवाल, हाइपोथेटिकल सवाल छै। बिल्कुल निश्चित रूपसँ बिहारक राजनीतिमे के पारा जे छै से चढ़ल छै, गरम छै, आ लगातार बयानबाजीके दौर चलि रहल छै। एहिमे ई देखब जे छै से बड़ा दिलचस्प हेतै जे के केम्हर जाइए, उपेंद्र कुशवाहा कहिया तक जे छै से जदयूके सङ्गे रहै छथि, कहिया तक महागठबंधनके सङ्गे रहै छथि, कहिया पाला बदलि लै छथि, आ नीतीश कुमार कहिया तक जे छै से बिहारक मुख्यमंत्रीके कुर्सीसँ चिपकल रहै छथि, से ई देखब दिलचस्प हैत। धन्यवाद। अहाँ सबके ई कार्यक्रम केहन लागल से फीडबैक देबाक कष्ट करी। जँ अहाँ सब एहने तरहक आओर कार्यक्रम सब देखऽ चाहै छी तऽ हमर चैनल मिथिला चैप्टरके सब्सक्राइब करी, वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करी। धन्यवाद।